ओ टेंशन में छी तैसे ना हम एहिजा बैठल छी। कैला आरो टेंशन दै छा? ए हे हे, हम बुझै छियै अहाँके कैला टेंशन भेल यऽ। कैला? ओ तऽ झगड़ा करने है ना। तो झगड़ा कर ले, तो केना बुझै छ? हम अगर जानी है, हम तीर्थ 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 लोक से आए हैं, तीर्थ तीर्थ लोक से आए हैं हम। तीर्थ लोक से? हाँ। बैठा बैठा इधर। राम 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 राम। हाँ, जितना भी कष्ट दुख है ना, हम अपने दिमाग से लगा लेते हैं पता। पता लगा लेता है? हाँ। तो हमर पुतोह कैला हमरा झगड़ा कल के कहता? तोहर मुंह बस में नहीं है, तोरा मुंह से टोटल बात निकल जाए है, तई दुआरे तोहर पुतोह झगड़ा करे छ ने। के दैया गे, तू सहिए बात बोले छ, सब बात जे बजे छ से। देखिए एगो जादू अहाँ के देखा दू, देखा दू माते। कौन जादू? देखिए इस रुमाल में कुछ है? नहीं है। कुछ नहीं है। नहीं है? हाँ। तुम भी छू कर देखो, है कुछ? नहीं, नहीं। नहीं। और इसमें से हम एक फूका मारेंगे, इसमें से पत्थर निकाल देंगे, पत्थर जो गिट्टी होता है। हाँ। वो दिखाइए, देखो। अम, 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 अम। देखो गिरा। हाँ। हाँ, देखो या छुइयो। हाँ। तो अगर जानी बाबा चा। अब तो ता जादू देख लेला, ता भोजन पात्र के लागी कुछ दा हमरा। ए भोजन करबो? हाँ हाँ, भोजन के लागी 5-10 पाई लेबो? हाँ हाँ, भोजन करबे पाई दा। ठीक है ठीक है, लेने आबै छियो, अभिये लेने आबै छियो। होते मते। हाँ। हमहूँ चलू साथे साथे। अहिए लेने आबै छियो, हमरा घर के लोग नहीं है बढ़िया, अहिए लेने आबै छियो। जा जा जा, है नहीं केकरो विशेष के जानकारी दी है तब तोरा पैठ मिलतो। आब है तोरा जंतर दबै होगा, कुछो नहीं होतो तोरा। हाँ जंतर दिया से हमरा पुतोह आ बेटा झगड़ा नहीं करे। हाँ लेकिन जंतर के लगतो अखन, अखन ते हमरा खाय पिए लागी मात्रे देला पूरा टोटल अभी 500 लाभ दियो। हाँ हाँ, हेते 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 मते हेते, चल जाओ। आ फेन कहियो झगड़ा नहीं करे हमर पुतोह। नहीं झगड़ा नहीं करते, एकदम ठीक है। सुखी संपन्न रहत अहाँ के परिवार। हाँ तो तोरा हम गोर लगबो 10 बेर। अच्छा होते, चल जाओ। ए, जो, दो, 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 दौड़ल दौड़ल आयल जते। गई बेटी गई। कैला भोकरै छे? क्या हम भोकरै छी? कैला? भाई के देखने हे टाइम भ गेल, टिफिन भ गेल होती, दे वाला भात जाना। हम नहीं जाबू दिए, पहले 10 रुपया दे तब हम जेबै। आइए सब दिन टिफिन दिए जाय छै त 10 रुपया दै छौ, आइ नहीं है खुला, हजारी हजारी लेबे। त ला ना हम खुला करा के लेने एबू नहीं। तोरा कोई ठैक ले तू हजारी लक जो नहीं है त देबौ। हाँ गे हमरा ठैक लेतै आ तू हमरा खरे खरे ठकी छे जे। गे ठकली अखनी तोरा हम कते ठक लेले तोरा हम? ठकी नहीं छे त ई खिंदा कहै छे जो तब हम अइबू नहीं त तू हमरा पैसा नहीं देबे। तू बेसी बुद्धि छे, घरे में बैठ के बेसी जुबान चलबै छे, गेल के गेल। बेसी हमरा पर हाथ नहीं उठो है, टिफिन त पटक देबे हर कहे। उ कहे देखी कह छो ही टिफिन लगा कपड़ा मंडा फाड़ देबो, न चुपचाप जो छड़ा के दबी भूख लागल होतै तोरा जे कहेगा ऐसे बर्दाश्त कर दे। कहलियो नहीं हम नहीं जाबो, बुढ़िया के कहि देबे कहो। बुढ़िया कत कहले छी छियाई मोरा सब के ला बदबू छ जोन हमरा घास। हम नहीं जाबो। हाय कैला मारै छौ? कह छी टिफिन छड़ा के दे तभी कत छले मोरा गेल के। टिफिन नहीं गेले छड़ा के से? के लका चल गेल के आय अपना उड़ान मारने फिरे है के। कोई बात नहीं लाबा। आ 500 रुपया लाबा। कथी? 500 रुपया। जमा गे सब के चार्ज चाही पैसा तब हमरा बेटा के टिफिन पहुंचा देतै, हम अपने चल जेबै। नहीं है 500 आ नहीं है 10 रुपया, बुझले हम बेटा भूखले मर जात कहूं से मातार जिंदा है के सब के ढौवे चाही। त चल जेबै अपने कैला कहै छी? जुतिया देबो अखन ते हम तू जुतिया दै छी। हे आम किनबै? कैला दू तो आम किनबी त अपना बुढ़ा ट्रेन छी देबै त कथि करै छी? तोरे द देलियो। हाँ हमरा नहीं देलियो एको रुपया, हमरा बेसी झूठो नहीं बाजू। हे कुछो नहीं है, एगो बाबा आयल है बुझला, सच सच हमर कुंडली कहै छै तोरा घर में झय झगड़ा नहीं होतौ, बहुते उन्नति प्रगति होतौ, ढौआ झड़तौ से कहै छै। के हुदाइगा के? के चुप ना तो पहले 500 रुपया लिया देना। ये my अहाँ के कुंडली देखबा के कंडला देखबा के? हाँ जाओ अहाँ देखाउ, हमरा नहीं माथा पीची करू। नहीं देबा तो हम अपने चिकन डिब्बा में सैत के रख ले, हम अपने आर उन्नति प्रगति बढ़ाबे। बाप रे बाप कथी नहीं करते आइ काल्हि के बुढ़िया मुगी सब। के बेटी के नहीं जेबे नहीं जा बुला ढौआ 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 तो छु आ या वाला छोरा के टिफिन द के आ तोरा कारण के ऑर्डर दे दे छु सब बंद करवा देबो झोटा वाली कहीं के मुंडी करानी बना दे छ ना तो देख हम सिकरी के बना के पहनने छी ई बुढ़िया हमरा चकमा त नहीं देला की हैं, ई मायरो नहीं खिया दे चार पांच गोरा के लाइब का बाबा हाँ माते यल्ला 500 रुपया खुदरा नहीं छलिया हाँ हाँ बुझला हमरा ई ठेहुना दुखा छै से ओ छूट जाय के चाही बुझला ना अच्छा ठीक है यहाँ के कुछ नहीं होते हम जोरी दै छी यहाँ जंतर बनवा ले हाँ ठीक है जंतर दादा हमरा आ आइ दिन से हमरा कुछो नहीं झय झगड़ा होय हमरा पुतोह से आ न हमरा ठेहुना दुखाए अच्छा कुछ नहीं होते कुछ नहीं होते हु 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 लो हाँ तोरा ई जे जंतर देनी हो बनवा लिया पेल लिया बुझले तोरा घर में झगड़ा झई नहीं होतो है शुक्र दिन हाँ हाँ तुलसी गाछ के जड़ में पानी चढ़ाबे कथी देखबै छियै नहीं बाबा है हमरा कुंडली देखल के हमरा कल के पुतोह से झगड़ा नहीं होतो तोरा देह में काय कलप नहीं लगतो देह हाथ नहीं दुखतो जितना भी दुख है ना जरी देल हम सबको समाधान करते हैं बाबा डमरू माहे कतनो खाइ छी तऽ नहि मोटाइ छी हम तऽ लला ना बाबा से जरी एते समस्या हो तो कौन ना बाबा के सब बात अपने मने ठीक भ जतो बाबा कहबी तऽ बाबा ठीक कर देतै तो नहीं हम कुछो नहीं कहलिए हम बैठल छली चुपचाप बाबा आले एते झट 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 सब बात ऐसा हुआ वैसा हुआ वैसा हुआ अपने मने कहि देलक हाँ कहता या गए तब तो चमत्कार ही बाबा में उतना चमत्कार नहीं है आय। हम एक एक ठो जादू और दिखाते हैं इस रुमाल में कुछ है बाबा है कुछ है देखो चारों काता से कुछ है नहीं है नहीं है लेकिन हम इसको झाड़ेंगे तो फूल को पात निकलेगा फूल को पात देखो वाह के my है? गए, सही में ये my कनी हमर हाथ देख देता हाथ दिखाना है तुमको हाँ, कनी अच्छा देखा ना। माते तुम जाओ जाओ तुम तुमको काम हो गया है हम नहीं my के रह दियो ना नहीं अरे वो रहेगा तो काम कैसे होगा ये हमरा अकेले रह पड़ते जा एक गोड़ा के काम हाँ। दो आदमी नहीं देखा पड़े छै से वाला बात है ये। जा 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 my जा हम देखबै छी हम जाइ छियो होते मते आ हमरा पुतोह झगड़ा नहीं करे नहीं बिल्कुल नहीं करते आई ठेहुना नहीं दुखाए ओके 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 हम 1000 रुपया दिलियो नहीं कोनो बात मत आए 1000 रुपया देले माये हाँ खुशी से लोग 2000 3000 दान करे छै हाँ ठीक है ये my गे तो पैसा उसा अखनी न हबै ये बाबा हमरा हाथ खाली भऽ गेल हब तो कैसा होगा काम पैसा तो लगेगा ए तऽ एना कर न दोसर दिन अइहे न तऽ हम दऽ देबऽ तोरे के हाँ अहाँ के कोना चिन्हबै से कहू तो दूध तोरी के हमर नाम सुक्तिपुर वाली है हैं। केकरो से कहबे ना बच्चा बच्चा के टोला में हाँ। तो कोई घर बता देत आ लइयो के जाके दिखा देत अच्छा ठीक है कोई कुछ बात नहीं है ठीक है हम यहाँ से एक रुपया नहीं लेबै ठीक ओहने ठीक कऽ देबै आब अहाँ से कहै छी समस्या बता रहल छियै तऽ कोई बात नहीं बाबा डमरू ओनाहितो लोग के ठीक नहीं नहीं पैसा तो देब लेकिन ओते नहीं आधा 500 रुपया मात्र दे देब 500 रुपये हाँ। ए 500 देगा तू अरे तुमसे कितना निकालेगा ठहर तुम ये दीदी है ये माँ ये भी आधा घंटा लेट भऽ गेल टिफिन में गेल छल तू हम गेल छलियै बौआ के खिया कैलियै हम देखो हमरा घर में सब पूरी पुष्टि फूट जाइ है कोई नहीं गाड़ी पर के जतै हम बहुत के काम काज करैत जाइ छी हम लेट भऽ गेल हम नहि खेबै। आब नहि खियाबऽ देत हम खिया देलियै अहाँ बेटा के हम कथी कहै छलियै अहाँ बुझाइ खाना नहि बनेने छियै एहि दुआरे हम अपने में से खिया देली बा कनिया हमरा बेटा लगी भुजिया छली बनेने भुजिया बड़ पसंद ही ओकरा आ चलि गेली कनिका बकरी लऽ कऽ आ बुढ़िया मौगी के कथी काल्हि पढ़िया नहि गेल छली लऽ कऽ छौड़ियो नहि गेलै कथी करियै बुढ़िया से कोन काम करियै घर के उहे काम करियै जमे कथी कथी बजर खसौनी बुढ़िया कतन कतन गेलै कुंडली पुंडली देखाबै अपन कोनो काम काज तऽ है नहि तऽ वही सब में लागल। जा कतऽ चलि गेली कुंडली देखाबऽ तऽ नहि जानै छी खिया देलहुँ हमरा बेटा के हाँ ये दीदी खिया देलियै भरि पेट खेलको के पानि पिया देलहुँ हाँ सब चीज कऽ देलियै आ तब हम कहलियै नीक से पढ़ू हम जाइ छी लेकिन एगो बात कहू दीदी अहाँके बुढ़िया ने हमरा बेटा के देख के बड्ड जरैया कथी कऽ देलको बुढ़िया तोरा बेटा के से एक दिन टिफिन लऽ गेल रहे ने हमरो बेटा के भुजिया बड़ पसंद तऽ भुजिया छौड़ा मांगऽ लगलै लेकिन अहाँके सास दीदी नहि देलकै मांगिते रहि गेलै कनिते रहि गेलै हमर बेटा लेकिन नहि देलकै देखी तऽ केहन आदमी दने दिया के चाहे धिया पुता के हम सब तऽ केकरो खिया दै छियै जरा तू खिया के ला हमरा बेटा के आ बुढ़िया बड़ जरम जरिया है कहिया मरतै की जाने गेलियै जल्दिए जाय दीदी अहाँके बुढ़िया हो जाइत की हम कनि अखनी हम जाइ छी बौआ लग। ये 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 कतऽ जाइ छी खिया देने तऽ चलू नहि आब ने भरि पेट खैको घर। आब जइबे ना त मास्टर बात कहत। हाँ, लेट भऽ जाइत रहै तऽ बचल खसुआ सब बातो कहैत रहै लोक। तऽ चलू ने। चलो अइती तऽ बेटा लागी मांस बना देबै रातिमे ना। नजर बंद करू, नजर बंद करू। नजर बंद करऽ पड़तै। आ बंद करू ना, आँखि बंद करू ना। ओना अहाँके दुख तकलीफ रहिए छै, ताहि दुआरे आँखि बंद करू अहाँ। हम कुछ टोना मोना कहि रहल छी यहाँ पर। ठीके है तऽ। ला, आँखि आँखि बंद करू, आँखि बंद। हाँ आ राम राम राम। 50,000 ही तो ये है क्या? सोना के मंगलसूत्र। राम राम राम। कानों में सोने के है। नहीं नहीं, कान में हमरा बुझा सोना के नहीं है। ई तो सोना के पानि चढ़ाव लगल है पर कुछ है। हाँ, हाथ में तो है बलिया, चांदी के बलिया है। तोरी के केना निकलते निकलते। हाँ, ये भी चांदी का है। हाँ, राम राम, ये भी हो गया। अब कुछ है कि नहीं है? ये दैया गे सुप्रीम रोल का अकेला अकेला सूतल है। ए आशीर्वाद, आशीर्वाद। अरे बच्चा हो तो आशीर्वाद लेना ही ठीक है ना। हम नहीं ले छी आशीर्वाद उसरात। ए बाबा लटेर हो के बता है बच्ची। है गेला कि नहीं गेला? चीनी नहीं उनी छ, बच्चा बच्चा कर लगी छ। बड़ा तेज लड़की है तू। हम रोमाल गिरला। राम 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 राम। अच्छा ठीक है, खुशी रहो, खुशी रहो। हम तो सब दिन हम खुशियां रही छी। ये सुप्रीम रोल का किया? ए का किया? ए कैला सुइत रहलिया? ई के रहला बाबा जिया? ये दैया ई त पूरा नींद में है। ये का किया? हम बाबा, हम बाबा आँख मुनै छी हम। के मागे? ये बाबा कतऽ चलि गेलै? हम के? बाबा कतऽ भागि गेलै से? केकर बाबा? तोहर बाबा? ये हमर बाबा नहीं, एगो अगर जानी बाबा छलै ये। एगर जानी बाबा छलिए? ये हाँ, ये सबके कुंडली चेक करे छलै तऽ हम अपनो कुंडली चेक करे लिए ये। भक, ऐ बाबा के तऽ अपने पेट पर डराम गिरी तऽ केकरा कुंडली चेक करतै? भोए अहाँ अखनी धिया पुता छी, अहाँ नहीं बुझबै कोनो बात। ई जे मंगलसूत्र जे पे कथिया? ये हमर मंगलसूत्र की भेल? हो बाउ हो। ये माय गे। ये कथी भेल? ये छमकी हमरा गला में छला मंगलसूत्र नहीं देखे छियै। भक बजर खसौनी कहाँ के कि बाबा जा लागल मंगलसूत्र। भक्तुन की बाली उ बाबा जी केना लौते मंगलसूत्र छीन के देखी त गला में पहिरने छलियै हम, केना गला में भिरतै उ? ये काकी अहाँ एते नहीं ओकियाय, हम एलिया त अहाँ के सुतल देख लिया। हाँ? हम सुतल छलियै या? का छलियै हम सुतल? भक अहाँ के आँख होत बंद क देनी, अहाँ छली सुतल। ये त हमरा कोनो टोना मोना क के न त हमर सामान मन छीन के लागल की? हाँ, टोना मारि देलक अहाँ के। गे my गे, हम त छोड़बै नहीं बाबा के। केने गेलै छमकी? ओहर गेल गा। केने गेलै या? हाँ। के my गे, जाची दौड़ते। भक बैखौकी सबके केहन दिमाग है, सब कतऽ बैठब कतऽ नहीं बैठब सेहो नहीं ध्यान रहिए कर। जही जब पाबी जही ला बैठ रही, भने लूट ले हम कल भने लूट ले। अखनी अखनी जे नहीं रहती भागलपुर वाली कहानियां, हमर बेटा भूखले त मरत बचा तू टिफिन। हैं नटंकी लगेने छै हमरा घर में, सीधे मुंह में हुराट दे रखल जाम टिफिन। हैं अपना अपना चाट लगी ना हाथ और चिकन चिकन चीज पुता हुआ बना खा दो। आ हमर बेटा बेटी मर जाते केकरो कोनो नहीं करना है। हैं कथि है दवा के गर्दन सीधे दबा दबा खनते। गे my गे my, उ बाबा कहल कि पुतोह नहीं झगड़ा करती, पुतोह अबिते हमरा मुँह टिफिन मुँह में खुचाते या। देखी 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 आ मने मने गाय पढ़े लगले, मुँह से दाम फोड़ देब से बात नहीं बुझब। साव छी हमरा सब जट छी से ई बुढ़ बुढ़ान के कथि होइया? पोता पोती के एनी टाइम रहल अपन प्यार दुलार करैत, पोता खा ले पोती खा ले, ये बुढ़ में कोनो छिच्छा नहीं। सीधे हमरा मन जरा कपार जरल हबा, हमर नौटंकी लगल हबा घर में, बुढ़ पुरान के झोर हबा। हां कथि भेल? कथ के झगड़ा होइया का? तोरा बाप मर गेल त के झगड़ा होई के कुतिया कहीं के नहीं तन तोरा। रुकू बुढ़िया, यहाँ के हमरा जोर नहीं मिला के फेर कथि भेलै बुढ़िया गे? गे कथू नहीं भेलै, टिफिन नहीं लगली तैला बजे। हम नहीं लगली त तू केना नहीं लगली गे? तोरा कोन काम हौ? गे हम नहीं गेलिए से कारण है, एगो बाबा आयल छल, ओकरा लग कुंडली देखबा गेल छलियै, बुझलियै? कोन बाबा? तऽ देखलकै सब चीज कुंडली, तऽ कहलकै साउस पुतोह में झगड़ा नहीं होय, तऽ 1000 रुपया तराक सानी दऽ देलियै। हमरा कहलक झगड़ा नहीं, तऽ तोर मतारी अभी हमरा मुँह में टिफिन खोचारे चल। बा केकरा पूछ के देलिया? गे हमरा सब बात तू कहि देल कि अपने मने एना के बैठल छली, तोरा एना भेलो, पुतोह झगड़ा करे छौ, तोरा ठेहुना दुखा छौ, सब बात सारा बात। बा तोर बुड़ गेलो 1000 रुपया बुड़ गेलो। अपना गांव में बाबा जी आइल चोरबा सुपटियो पुरवा लिखिया सब गाना लो लेलकिया। गाना ल लेलके उ बाबा जी? हाँ। मांगे जो हमरो 1000 रुपया ल लेलक के झगड़ा नहीं होतो, आ झगड़ा होते हम तो नहीं छोड़बे बाबा जी के, जाइ छी एते मोट के भरंटा ल के डांट तोड़ देबे। देखी सुपटियो पुरवा लिखिया एकरा पकड़े। हमहूँ जाइ छी पकड़ा। हम कथी करबे बैठ के, हमहूँ जाइ छी। अरे क्या हो गया मेरा साथ? सब तोर बाबा गिरी झाड़ देबो हम। रुकला की नहीं हो? बच्चा तुम जान दिया हो, चोरी नहीं किया है। तोरा रुका, तोरा कोई ना पैसा। रुका ना हो। कत आ दादा की बात है? कह दे मार के बड़ा चुन तक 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 की बात? अरे कुछ नहीं है कुछ। अरे बाबा अरे दादा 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 की बात है? अरे कुछ नहीं है। हमर गाना का है? अरे दादा राम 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 राम। अरे वैसा वैसा मार देखियो 1000 रुपया हाथ लिया। हां हमर 50000 के धन छीन लेलक। अरे हम थोड़ी ही ले लिया कर, नीचा में चले गर्दन में सा गिरल तो उठा ले लिया है। नहीं मैं नीचा में नहीं छले गिरल, कथि न कथि क के ये जादू मंत्र क के हमरा बेहोश कर देलक आ तब छीन लेलक ई। ला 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 जल्दी ला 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 लो लो 1000 रुपया। 1000 रुपया बिसर गेल हो, कहने चलो पुतौ जोरे झगड़ा नहीं भेला, अखन ते भगला मुंह में हुराटे चला टिफिन। हौ करे ना रबड़ पन्नी करी छ, धिया पुता छी हम, दियो एक चाट। के मागे हमरा उठियो नहीं हाथ में। नहीं है का उठी? ए हाथ में नहीं आता, जेबी में होत। है हमरा जेबी है साड़ी में, जेबी है से जेबी में धऽ लेबै आ जेबी में औठी धरे वाला चीज है कि पहनने छलिया कमा दै छी हमरा। माये ई औठियो लले नहीं देखै छी, कुछो नहीं छोड़लक हमरा देह में के गहना। है औठी दा। हैं औठी निकालू जल्दी। आ ऊ करै छी आ ये थपिया वाला औषध मार ना। पत्थर उठाउ। ए बच्चा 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 रुको रुको रुको। हे देखियो ये इस औरी में घुस गया है। दा ये कनको लाज शर्म नहीं लगी धिया पुता भ के मारे यहाँ के। लो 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 धर बच्चा बच्चा धर दो धर दो। 1000 रुपया लगा। 1000 रुपया है ना? हाँ कहता या गई ई बाबा के भाई के मोबाइल धइने है। लो लो लाओ जाओ। ई मोबाइल होती के से ठक मोबाइल वैसे ठक हो नहीं क्या? हमारा मोबाइल है। छिन छिन थम थम मारेंगे छिन कदे मारेंगे? मारेंगे लूंगी हम खोल के कैसे लूंगी खोला फेंक दे सब चीज। या पकड़ ले एकरा भेलू ने भेलू ने मन ठंडा आब के दिया के दिया ना चल केना केना का के हमर सामान ऊपर भागल जो जल्दी चल मार से तू जो तो नंगची नहीं जान गेलिए दुनिया के नंगची नहीं कैला जाओ एकरा पाछा बारब हम। आर I के बाद एहन धंधा में नहीं लगबे हम, सामान हमर ऊपर भऽ गेल हो बाबा। कथी भेल? की बात है? एगो बाबा जी ठकि लेने छलै 1000 रुपया। के कर? हमर हमरा कल का पुतोह झगड़ा नहीं करता आ ये तो एते हमरा मुंह में खोचारे छलो टिफिन। पापा हम ही बचा देली या सुपटिया पुरवाली के रहले छीन लेने सोना चांदी। केना बुझल मर्दाबा देख ले बेटी क्या मतार की दिमाग कते चले हो, घर के काम धंधा एकोटा कभी तो दुनू भूत नहीं होते आ बाहर के काम धंधा लगे दौगल फिरे। गई गई तू कहै छी हमरा झगड़ा करैया बेटा पुतोह आय कहैत रही झगड़ा करैया, तू बड़ बढ़िया काम करै छै। रे बउआ रे उ बाबा जी कहल कि तोर पुतोह बेटा झगड़ा नहीं करतौ तो हम 1000 रुपया दऽ देब। कहली नहीं ई पैसा फेरिए में अभी है बाबा जी के दऽ के आयल छलै, कहली छड़ा के टिफिन दऽ आबऽ त नहीं गेलै कोई नहीं दुनू में से। आय हमर बेटा भूखे छला। अरे दादा कथी कर चली है, कथी कर चली? हम एकरा से ढोआ मांग के नहीं गेल छै हमरा। ढौए देबू त जबी सब ढौआ के जन्म ले के 10 रुपया केना दऽ दै छी हम बेटी बुझी छी ढोआ दे छी दऽ दे कमा के दे ना तोर मारने जब फिर से कमा के दे ना 10 रुपया। नीलाऊ नीलाऊ बड़ी टा ढोआ एते टा ओते टा ढोआ बेटी के मांगे दुला सब बसे फिर छै लगवा दऽ दे तो दही दही हल्ला नहीं कर हल्ला नहीं कर। छड़ा के कोनी गेल टिफिन दिल लागी हमर बेटा भूख के प्यासे चल ग उ त वही टोला के कन्या गेल छले अपने बेटा के खीर लागी त दुकर भात खिया देलकै। बिहान से दऽ आबै आइ ओहि बाबा जी में लागि गेली। भर ठक गए गए कपार फाड़ देब हम बेटा के ना तोर और के एनहर ओनहर नहीं कर, घर में आराम से खो, हैं, आ चैन से सुत रह। आब जाइ छी चल। नौटंकी लगा के दुनू धैने हवा घर में। देखो बड़का बेटी निक से राख करे तो कतो हरा दे। जन जन कमा के लभी ना आई लभी ना कमा के तब ने बेटी के 10 रुपया देत रहबा, माता के 5 रुपया देत रहबा। कोनो काम कहै छी त मंगी। गे एकरा के बुद्धि कम है त तू घर में रह छै त कनी हट के राख न। हमर माँ ही कनी लोभी, कतो जाइले लोभ है, कनी जी हाथ एते ताके। तोहर बेटी आ तोहर मोतार हमरा बेच लेतै आ कहाँ देना बुद्धि कम है आ जीव अते तक के नहीं, अत से लग के वो केरा गाछी तक के हो गया, बुझले ना? जे ढवा देतू तकरे पछ में चल जेतू। कथे गेला घगरिया? यार कथी करे ई सब घर में क्या नहीं गेलिए, हरदम हर हर खट खट हर हर खट खट। कहियो एक दिना बिसा जतौ त बस लेत रहिए। दे ना कनी मुड़ी ला ना फाइक लीची, हम निकलब। अपने मुड़ी काट के तो छुले मुड़ी के खाइ दे।